की करियो आ आ आ आ आ आ भगवान अब छै कखन चलि गेलै एक भोर गेलै अखन तक नहि गेलै हे भगवान आ ई कहत तऽ ओकरा बुझैके चाही ने बुढ़बा घरमे है बुढ़बाके खेनाइ पिनाइ सेवा बर्दाश्त कतऽ की करतै कतऽ किछु नहि करतै आओर जे छोड़ा चलि गेलै विदेश आ की होइ छनि हरदम जे छै से नाकी पनाकी धैने रहै छथिन आह, एहिना तू काम करैत रह ना हम मरि जब तोरा फैल भऽ जेतौ तू फैल चल हे भगवान कमाइत कमाइत जे छै से कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तब ने खैथिन भात के गोल्ला या एहिना करुआ बोली बजै छै कटु वचन बजै छै हमरा नहि नीक लगैया सब एकार भऽ गेलै सबके धान कटि गेलै हन सबके गहुमो बाग होतै अपन खेत ओहिना छै या बेटी के हमरा देखो तऽ राय से बोखार लागल ये बच्चा के से एकटा पाइ नहि छै जेकरा हम लऽ जेबै डॉक्टर लग। ओढ़ना ओढ़ना बाबर बा हरदम छै से ओढ़ना ओढ़बै छै लथी तऽ एक तेल तेल ओढ़ना ने हे भगवान ये ना खूब जत लगे हे हरदम ना हिनका हे रहना ना कते हे ने ना तऽ फुटबे करै छै जत तू ना कर ना एकरा जे तेल लगावा हमरा नहि हेतनि सब दिना बेटी लए मरलखिन तऽ जे छै से अपन कहथिन फोन कऽ के बेटी अयतनि आ बेटा के हरदम रे राम खेलना रे एको बेर तोहर मौगी नहि देखै छौ केना समाज कहै छलखिन केना ने कहिए तू हमरा कथी देखै छै कोन बुझै छै जे ई बुढ़वा के मरते कि तऽ से हमर हम कहबै घर के खिस्सा तऽ इएह हमरा साउस नहि सबटा कहैत रहै छथिन हमरा कहियो नहि छोड़ब कहू तऽ केना कऽ छोड़बै घरमे छै ने से बुझियौ मरिए मरिए हम रहै छलियै घरमे सुनू हमर सैया जी हमर मनक बात जहिया अहाँ देबै हमरा दुख छोड़ देबै अहाँके साथ एहन बात किया बजै छियै हाँ, कहि हम देली। अहाँके दुख देबै तब ने हमरा छोड़बै तऽ छोड़ि दुख दैके देबै सवाले नहि छै। साथ छोड़ि देबै साथ देबे ने करबै दुख घरमे तऽ दुख सिरेज के कपार पर लेने छी देखै छियै ने एकटा झुलनी छै हमरा घरमे हम देखना छी थोड़ी अहाँके नहि हमे कहै छी ने बाप रे नरक मे रहै छी हम मन नहि कहैत रहियै बजबी आ नहि जेबै ओकरा ले हँ वही लए केलियै हँ पता नहि बुढ़िया तऽ चलि गेलै आ एकरो जे छै से मचोड़ि कऽ लऽ जेतै आ से नहि की बाजै छ हम की बाजै ठीके हम बाजि रहल छियनि एहन बात नहि बाजल फाटल बात बजै छ हमर छाती फाटैया बाबू बाबा राम खेल आबि गेली बेटा कोने छी रे गो आनहर भए गेली बाबू बाबू कोने छी बाबू रे अली अगरा राख बौआ रह ना ना छियै कहत एहन दशा केना के भए गेलो बाबू कोने छी रे देखी बाप अरे वाह ई के छियै एगो मामत लगै छै तोरा देखै छै तू साफ मरल जाइ छै अरे बौआ तब मरि गेलियो बौआ रे आ तोरा मरऽ देबो चल न तोरा दवाई करा देबो आ सुन न मेट्रोन डीएफ लाबि देबो पेट खराब छौ अरे पेट नहि बौआ गौ ठंडी लागि गेलो गौ ठंडियो लगल छौ बौआ बाबू ग्रह न तू सबूर कर बाप रे। हम चलि एलियै ने ओहिना ठीक भए जेतौ अब हमरा नहि देखिए रो बौआ देख के तऽ देख के बौआ शरीर के सब दोग में बुखार लगल छौ दोगे दागे एकोटा दोग न छूटल है छौ सुनू ने ने उठो उठो पहिले ए रहू बाप के देखै छी। कतऽ जे छै से घरवाली केना छलै एते 3 साल से नहि छलै केना ये बेटी छलै 6 महीना के छलै तहिये अहाँ गेलियै विदेश आ तब जे एलियै हन तऽ ई कोन भगवती के ए, लगलियै हन? घरवाली घरवाली के मतलब बुझै छियै देखियौ तऽ बाप हमर कते दुख में छै बाप अरे बौआ बाप के देखियौ तऽ थर थर आहा, काँपै। 3 साल से बाप के जे छै से सेवा करैत करैत हमरा नाकक दम जे छै से निकलि गेल हन बाबू छियै बाबू ई के छौ अरे बाबू छी गोर लगै छी बाबू हाँ, ए, गोर लागै छै केलियै गो दोसर अरे बाप दोसर के की बात अहाँ या दोसर अरे बुआ अरे हम कते दिन से आस लगेने रहियै जे बेटा गेलियै विदेश के बाबू तोरा मान दान करे चलो ने सेवा सुस्कार ई मानदान की करतो ई तऽ हमरा नहीं बुआ करे देतो हम जाए ने सकै चलो बाबू रे हमर बाप सबटा ई बुझबे के चलते भेलै हन तब ने जे जेहने बाप तेहने बेटा आ तब ई बहुरिया कऽ कहाँ लेलियै हन खम खम के करे छी खान खान ई सबटा मुँह तऽ हे कान देखी देखी खून केलकै राखि दो बुढ़वा के खून केलकै खम बुढ़वा के हम खून केलियै हन जे बाप जा छोड़िया जतऽ से लाइन सामान सहियल छै ओतै से हमरा स्टार मारि का के खराब लगैया? रे बजर खसुआ टटली बा दोही करे त हड्डी पर कबड्डी खेल देबो, हमरे नाव छै झुल्ली। धिया पुता के खेलौड़ छियै, ला ला या या। अरे ये मुर्स बच्चा हमरा बाप से एते दान दक्षिणा लेलही। हे चुप रहथिन। हमरा बाप से एते दान दक्षिणा लेलही, एते जात बड़ा से भेलै, सात फेरा लगा के तब बियाह भेलै। हमरो देवर सात फेरा ये तो यहाँ फेरा लगेलियै, तोरा साथे छियै, देख ना बेसी। जतऽ जेसी ततऽ से ततऽ जा। अरे बाप जबत गए भए गेलै 3 साल। जबत कथी होलै? अरे हमरो चुप कर जो। मत तू गे, तू सौतीन हमर मोनक बात आ हमरा से लड़बी त तोर जगह दांत। दाँते तोड़ देबौ। बचना, हम तब घर वाली छलियो त ई कतऽ से नटिनिया गानि लेलियो रे? कतना साल हाँ? ए लव के केने छियै लव के? लव यानी कोर्ट मैरिज। अरे बाबूजी कहथिन बाप के जे छै से बाप छथिन ने, बेटा के कहथिन जब ओकरा छोड़ दे तू, ओकरा लिखो करे के सोच हो। अरे ओकरा देह में भीड़ त अरे। चुटकिया छोड़ देबै। तू ना हमरा हम हमरा झल। Don't touch me, don't touch me. के केना के धराइ छी के? की कहै छै जे डोल लकै? धराइ छी के? कोन डोल लकै हमरा मुरी मछरा? डोल लए के बाल्टी don't लए के। Touch me my Don't body. touch me. Okay. कोनो चीज राम खेलो। बाबूजी, ए, तो ई हमरा गारि देलखिन, सुनथिन, ई हमरा से तू ना पुरखा के गारि देलखिन गे, तोरे से तू ना पुरखा के जे छै से हम अपना ए, सौतीन से तू रे खबर नहीं का त सौतीन नहि भेलै त मरल सौतीन त कहल नहि जे जिंदा सौतीन हमर अपने गइल भाषा में गेलै। कहियो ने, यहाँ के सिखेने छलहुँ ने ओतै से 3 साल से सिखेलियै, कहियो ने ओकरा। हाँ? कथी कथी हमर सौतीन? मन भाई ठीक हेतै। डाही कोई फुट्टी। हां गे हाँ। तोरे जे छै से भाय मरतो गे कर फट्टी भाय डाही। अरे भैया राम के बंद करना रे राम एते करत खेलो। छी करै छी। बाबूजी ई त सब बाजै छै, सब त हिनका चाही, हिनका चाही। हमरे मैं तोरे प्रसादे, तोरे प्रसाद केना पड़लै हमरा ए जी दोसर? सुनिए ना। तोरे प्रसादे दोसर केना अरे पड़लै? सब तारे धर ना। अरे कौन कर सिखाया राम था? खेलो। गो। अरे बियाह के लिए तू देखवा आई हमरा रे। अरे बउआ फल्ला चिल्ला फल्ला चिल्ला, बाबूजी ई फल्ला चिल्ला सबटा जे छै से हिनका टीक पर के माथ पर के टीक के उखाड़ि मोरिया देलकै। ई बाजार खसनिया लखवा वाली टिकी वाली हाथा वाली। ठोठे दाल कोई डाही वाली बीमारी वाली लकवा वाली टुनकी वाली कोई वाली दादी बच्चा के गारि दे रहल यऽ। तोरे छै ने लखवा भेल। कभी आता है कभी नहीं। हम एको दाही वाली नहि छियै, बिना देखलपुर के हमर नहि रहैये, बिना देखलपुर वाली छियै। हम देखलपुर के छियै, विदेशी गर्ल, विदेशी गर्ल। I am विदेशी गर्ल। वाह वाह। ओना के लावा फूटे छौ बिना तौलिया लगे। बुढ़वा के खून केलकै। मरबो करने। बुढ़वा के खून केलकै। ये आदमी है, सब आदमी है। हाँ? राम खेलो। ई बुढ़वा के जे छै से मोन राम खेलो। चल चल चल। कतऽ जेबै, कतऽ जेबै? ए, खून केलकै बुढ़वा के, बुढ़वा के खून केलकै। जीवा मुरी अरे बच्चा। या तो सब पत्थर खा दे, चल। हमरा जिंदा जिंदगी जे छै से मरि गेलै। खून केलकै की दोसर ई मियाँ खून केलकै। बजर कोई के भाई का लकवा। हे भगवान, ई बजर खतम से बजर खतम खसुआ। रे। हे बाबूजी, आ चुंदरी के नहि ने आँखि देखलखिन रहे, आब लथिन आ सुंदरी पुतहु के चुंदरी ओढ़ैत रहथिन। राम ये रे ना कथी आबे है ना हमरा बुढ़ारी में बर्बाद करे तू, बर्बाद क्या कर छोड़ा तेरा तू बड़े बो के लिए तू आ दुख हमरा रे। अरे बाप, इतना कहीं छै दू बहुआ के खपरी के पेन चाहती आ दू बहुआ के मन दहती तेरे कत्ता हम असगर बाप बाप करैत रहबै। राम घेरल हन।